गो बाप रो, रो करिया कतऽ छ रो? हमरा लागि रहल यऽ हमरा पूरा जे छै पेटमे दर्द कऽ रहल छै रे। रे कतऽ गेलै या ने रे हमरा पासमे रे। अस्पाद सेहो परेशान कऽ देने छै रे। रे बुझै छै पादैत पादैत जान निकलि जायत रो। तो चटना दादा चाटैत कला दुइ थारी चाटि लेल, अखन कहै छी पेटमे फुला देने यऽ। गौ एकटा काज कर, चल डॉक्टर ठोकन सिंह ठोकू लऽ, मिथिलामे सबसँ फेमस डॉक्टर वएह छै। Welcome welcome welcome. This is Mithila के शान, अहाँ सभक जान। ई छी ठोकन सिंह ठोकू, डॉक्टर ठोकन सिंह ठोकू। गोटी दवाइ दै छी कम सम, मुदा सुइया ठोकै छी ज्यादा। बोलू अपने सबके की सेवा करू? यौ डॉक्टर जी, हमरा बड़ी जोर से पेट के बीचो बीच दुखाइया। अच्छा, पूरा खोलि कऽ कहू अपनेके की सब होइया? यौ शर्ट खोलि कऽ कहू कि पैंट यौ? रौ करिया, ई तोरे दादा छियौ? रौ ई नमूना सब कतऽ से आबि जाइ छै रौ धरती पर? हमर कहैके मतलब और की सब होइया? यौ खट्टा जकाँ ढकार होइया, जेना पेट हरदम भरले रहैया। आ एतबेक कहाँ, पाद सेहो ऊपरसँ परेशान कऽ देने यऽ। रौ करिया, हिनका कही कनी बम बारूद जे छै कम छोड़तौ, नहि तऽ हमर दवाइ दोकान सेहो उड़ा देत। अच्छा सुनू फेकना, अहाँ जे छी गैस्ट्रिकसँ परेशान छी, तैँ हम अहाँके बिना दवाइ गोटीके कोना गैस्ट्रिकसँ बचि सकब से ध्यानसँ सुनू। सबसँ पहिल तऽ अहाँके चाय जे छै चाय छोड़ऽ पड़त। चाय छोड़लाके बाद जे छै पानि बेसीसँ बेसी पियऽ पड़त। साथमे हरियर साग सब्जी ज्यादासँ ज्यादा खाय लए पड़त आ टेंशन जे छै बिल्कुल नहि लेब। आ रातिमे जे सोमरस पियल करै छी ओ पूरे पूरे दिन भरि पियऽ पड़तै। अखन तऽ हम साँझके मात्र पियल करै छी। रौ करिया, एकरा धामी ओझा से देखेने छली कि कोना? अच्छा सुनू, दारू पूरे छोड़ऽ पड़त, पूरे बंद करऽ पड़त। रौ करिया, बुझाइए साँचे बात कहै छौ रे ई। यदि एतेक परहेज जे करब तऽ गैस्ट्रिक बिना गोटी दवाइ से ठीक भऽ जेतै रे। आ और एकटा बात, किछो होइए तऽ तुरन्त दर्द कम करऽ वाला गोटी अपने मन से ख्याल नहि करू, डॉक्टर से शोध पूछ कऽ के मात्र ख्याल करू। आब जे हम कहि रहल छी ई बात फेकना, ई बात जे छै एकदम ध्यान से सुनू। नंबर 1, खाना खाय समय में बीच बीच में पानी नहीं पियल करू। नंबर 2, खाना खेला के बाद तुरंत पानी पियल नहीं करू, आधा घंटा बाद में पियल करू। नंबर 3, जखन भी इंग्लिश दवाई खाइ छी तऽ किछु खाना खेला के बाद में दवाई ख्याल करू। नंबर 4, रात के खाना सुतऽसँ 2-3 घंटा पहिले ख्याल करू आ खाना खेला के बाद किछु दूर टहलल जरूर करू। एतेक काज केला के बाद 1 गिलास गरम पानी में 2 चुटकी दालचीनी पाउडर आ 1 चम्मच मौध मिला कऽ खाना खाइ से 1 घंटा पहिल पियल करू। एतेक मेहनत केला के बाद गैस्ट्रिक नीक भऽ जायत। ई वीडियो कॉमेडी नहि, कॉमेडी मार्फत अपने सबके किछु जानकारी देलहुँ। जँ एतेक दूर चलि एलहुँ अपने, यानी वीडियो नीमन लागल, अहाँ जे छै लाज शरम नहि राखि कऽ एहि चैनल के ललका बटन के एक बेर प्यारसँ दबा दियौ। धन्यवाद। हम करिया। आ हम फेकना दोसर वीडियो में ने फेर से मिलबे करब। जय मैथिली, जय मिथिलावासी।